शिक्षा विज्ञान तथा प्रविधि राज्य मंत्री बोध माया यादव सामुदायिक विद्यालय के सुधार के लेल अपना प्रयास कऽ रहल बतौलनि अछि। जनकपुर धाम के कनकपट्टी स्थित श्री सरस्वती माध्यमिक विद्यालय के भवन शिलान्यास कार्यक्रम में राज्य मंत्री यादव सामुदायिक विद्यालय के अवस्था नाजुक रहल स्वीकार करैत सुधार के लेल अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि। ओ सामुदायिक विद्यालय विविध किसिम के समस्या भोगैत आयल सेहो बतौलनि। अखन विशेष कऽ कऽ हमसभ कार्यक्रम लबै छियै। विशेष रूपसँ हमसभ समुदाय स्कूलके ध्यान देने छी। पहिल तहत आइ समुदाय स्कूलमे विभिन्न किसिमके समस्या सब है। एकटा समस्या नहि है, शिक्षकके समस्या, शिक्षक दरबंदी के समस्या, भवन के समस्या लगायत के समस्या सब जै समुदाय स्कूल में जेबै ओहि समुदाय स्कूल सबमे निश्चित रूप से हम तो बहुते स्कूल सबमे विजिटो के लिए बाल विकास के समस्या लगायत के शिक्षक सबके विभिन्न समस्या, एहि समस्या के समाधान करऽ तरफ अखन ध्यान केंद्रित है। ताहि हेतु ओही के बीच में से अखन राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम एहिसँ अगाडि देने छी। ओहिटा 4 कोठी भवन के शिलान्यास है। और शिक्षा देश के मेरुदंड है। कार्यक्रम में प्रदेश सांसद राम आशीष यादव हरेक विद्यालय में दीवा खाजा के व्यवस्था पूर्ण रूप में कार्यान्वयन करब आवश्यक रहल बतौलनि। दीवा खाजा के व्यवस्था अनिवार्य होबक चाही। शिक्षक के बीमा, शिक्षक के ई राज्य हमेशा बुझलकै जे ई स्वयंसेवक है। शिक्षक के निजामती कर्मचारी जकाँ नहि बुझलकै। शिक्षक के जे प्रति जे सम्मान छलैया, सम्मान अपने के शिक्षक के घटि रहल है। जँ शिक्षक के सम्मान अपने के घटतै तऽ विद्यालय में उनका पढ़ाबो में बढ़िया सेहो नहि होतै। और एकटा स्वयंसेवक जकाँ होइ छै। संगे मंत्री छथिन ताहि दुआरे कहऽ चाहै छी जे शिक्षक के सम्मान होबऽ के चाही, निजामती कर्मचारी। कार्यक्रम में विद्यालय के प्रधानाध्यापक सुनील मल्लिक गुणस्तरीय शिक्षा के लेल अपना प्रतिबद्ध रहल बतौलनि। शुरुआत होय आ काल्हि के दिन में जै के लेल शिक्षा जानल जाइ छै ओ शिक्षा के गुणात्मकता एहिठाम भेटै लोक के। खास कऽ के एहिठाम पशुपालन के बात राखल गेलैया तऽ पशुपालनो हेतै। काल्हि के दिन में एहिठाम बोर्डिंग स्कूल सेहो संचालन करे के हमर योजना है जे 1 साल लऽ कऽ बोर्डिंग स्कूल सेहो संचालन एहिठाम करी हमसब, सेहो हमरा सबके प्लान में। ताहि दुआरे ई काल्हि के दिन में बहुत रास काज सब होबऽ के छै। हम दीदी सँ आग्रह करऽ चाहै छियनि जे जनकपुर धाम उप महानगर पालिका के ई जगह जे छै से रिमोट एरिया छै, छै तऽ जनकपुर धाम उप महानगर पालिके में, लेकिन कनिक रिमोट जगह छै। एहि जगह सबके यदि गुणात्मक हम लाइव देबै बच्चा में तऽ ओ रिफ्लेक्शन पूरा जगह पर भऽ सकै छै, अन्य ठाम सेहो भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे एहन ठाम परिवर्तन कऽ के यदि हम देखा देबै तऽ जरूर छै जे दोसर ठाम बढ़िआँ जगह पर तहिना परिवर्तन भइए जेतै। तऽ ताहि दुआरे हम आग्रह करऽ चाहबनि जे कोनो ठामसँ होइ छै एहिठामके सुधार होइ। दोसर एहिठाम बाजार व्यवस्थापन हमरा करबाक अछि। एहिठाम शिक्षा पैसा हम कहने रही दीदीके, ओहो बेरमे कहने रही बाजार व्यवस्थापन करऽके लेल हमरा सबके आवश्यकता की अइ, एहिठाम शटर बनि जाय, एहिठाम जे ई तऽ कंपाउंड जे छै एकरा व्यवस्थित हमसब कऽ सकी। तऽ काल्हिके दिनमे एकरा हम पैसा राष्ट्रपति शैक्षिक सुधार कार्यक्रम अंतर्गत विद्यालय में 4 कोठा के भवन बनऽ जा रहल छै।